दीदी गे। हाँ बउआ, बोल ना। जल्दी खाय ला देना, हम खाली पेट दिमाग के बत्ती नहीं जले छो, भूखे प्यासे हमर काम नहीं होय छै, जियो ना जल्दी खाय ला। आ लेके आन छौ बउआ, रुक जो। कुछ नाश्ता पानी होय छै, जल्दी आनू, हमर बैटरी लो भए गेल छै तऽ हमर दिमाग काम नहीं करे छै। कुछ खाय के लाबो जल्दी फटाफट। ले ताले खो। नाश्ता तऽ निमने छै, खाय छी तब कनी के खा के पानी पी लेबै ना तऽ फेर हमर दिमाग अच्छा, चलतै। ठीक छौ, खा के पानी पी ली। की ला देऊ पानी? मुसवा गेल छै सब। उघारे छलै ने दीपा, उघारे राखि देलियै राति में। डब्बा ढक्कन नहि लगल यौ ना? ना। खो खो, काया जरल छौ रे मोटका पेटकनहा, काया जरल छौ, खो ना। आ तो नजर तऽ लगाबै सब छौ। हाथ छुबे नहीं करिहे, ठीक छौ? हमरा आदत नहीं है दोस्त, बहिनिया के ले खा। हाथ के खाए के। खा। हमरा नहीं बुझाइया कि हमरा बेटा से तोरा देह खा, से खा, खा। पोता पोती है। केला एना बजैत रहै छै एलिते। नानी बाजू गे, तोरा संगे से तोरा से पाछू पाछू जे बियाह भेलै हमरा बेटा के, खा, खा, पाछू पाछू जाय छोरा सबके बियाह भेलै, खा, तकरा खा। दू दू टा धिया पुता, आ तो केहन कुला दोस्त छी ना हमर दोस्त ना, खा। तेना करता एने कल। आइ न काल कहिया भात होतौ देबै बझिनिया? खाय ला तऽ भात ये बझिनिया, खियाबो, हाँ। कहिया होतौ गे? बस बस। हाँ? ओ तऽ बस। ई बझिनिया बाप मदारी पैदा कऽ के रखने रहू, हमरे बेटा के माथ पर सौंपला। केना बजे छै? खाय काल में खाली टाइ टाइ बजे छै। तो तऽ बजबे नहीं कर, एक ही आर में मुंह घुघनी कर देबो बोहे के पोता। एक ले ही दोस्त आर खा, दोस्त खा, खा। देखा जाओ, अपना खाइला तऽ छिटते नहीं छौ, आ कुकुर के खिलाबै छौ तऽ। केना मारै छै माय कुकुर अहाँ? के बझिनिया तो हमरा हमर छू। दोस्त छै ना, ओकरा खियाबे नहीं। अहाँ, हम छुए छी साथे तऽ- खेले छी हम सब दोनों ओकरा। बाप रे खो, बाप। खो, खो, खो। जे टोल पड़ोस में देखै छियै, हम खाइ पूरा छियौ, हाँ। दरवाजा पर बाबा दाई बैसल रहै छै, आ हाँ, बस, पोता बस, पोती बस। ढुनमुन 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 घुर घुर झन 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 बजैत रहै छै। देखै छी से हमरा हमर करेजा दोस्त छै गे कटैत दीदी। रहै। हमर हमर सब दोस्त साथे सरदा, खेलाइ छी हमरा दोनों जन। हमर सब सरदा ई बठिनिया की केलक, बैठ, जरा बैठ, के राख बैठ। देलक। बेटा, हमर मन के बात अरे, केकरा बैठ, कहू? बैठ। हाँ, निमन दोस्त छै ना, हम जकरा भी कते कुछ अच्छा दोस्त। कहैया बझिनिया गे, दोस्त, जहर माहौर खा तू के हमर मरि एगो जा। काम ओ कर औरत देबही ना, के हाथ जकरा कोख से बुढ़िया धिया ना, पुता नहीं होय। हमरा खाय ला नहीं दे छै हाँ? निमन से, तोरो नहीं दे छै। चल जा जो, ओकरा बाप दाँत से मतारी के हमर पैसा ली। लाइए, ई बाँझ बाँझ बन तोरा- जाय त भर तोरा हम भर बिस्कुट खाइ के खियाबै छी रहै ना? छै। हाँ, बैठ के हाँ? आराम से पचरी में लाय छै लोकनिया में अपना हाथ में है जे जखनी लियाइए। बुढ़िया अहाँ अकेला एना मिलतो बजैत खेत रहै छी। खलिहान में ना। हमरा पे ना बजबे बजबे, पे ना बजबे हमरा पास, हमरा पे ना बजबे तो देखा छी दोस्त केना करै छै। तो हमरा पोता पोती देले है खेला में बुढ़िया के जनी अगले पर ना तू दाँत से हमरा लिए, हाँ। तोरा हम सब दिन जे लेग पीस खिलाबो, पुतो, बड़का बड़का। हे बड़का नहीं बड़का सास लेग के पीस देबो, पोता खेबही ना? पोती नहीं दिए आ बुढ़िया के मर काट लिए जा। दाँत से कहि देलियो, नहीं तो तोरा खाए आ नहीं ना देबो। चल जो अपना बाप मतारी लग, एहि मोटका हाथी के ले चल जो, निकल जो एतऽ से। हमर हमरा दोस्त छी ना बझनिया तू? पुतोह नहीं चाही। हमर काम कर दिहे हमरा तू। चाही जे हमरा होरिल बाबू पोता आराम पोती से खो, देबे। तोरा खिया दै छी, हाँ। बुझले न तऽ धरबौ, चूड़ा लगबौ नीक जकाँ। बजरा मारै छी ओकरा रे। नीक जकाँ चूड़ा लगबौ तोरा। आब 10 लाठी भोर आ 10 लाठी साँझ, दीदी दुनू टेंशन टाइम मत ले। के बुझत। हमर दोस्त के हम सिखा देली, जखनी अकेले मिलते नहीं दोस्त ई ओकरा- सारा धुआ ई सोहाइए नहीं हमरा सारा धुआ। ई जब तक हमरा घर में रह तब तक हमरा बाल बच्चा नहीं हुआ वाला। बाल बच्चा अपने खाइ छै से खाइ छै, आई बाबू के खियाबै छै। हमर दोस्त छै, हमरा साथे चला जा। बाबा छोरे बोहे के पोता, बझिनिया के भाई कहीं के। हमर दोस्त के मार के भगा देला। दोस्त छौ तो नहीं, तो नहीं बात बझिनिया। दोस्त एकरा अकेले मिल मिल दांत कपड़ा लिए पुरिया के आ, मार के दीदी को ई मार जब तक रहत तब तक हमरा बुझाइया हमरा घर में ना बच्चा के की हड्डी तोड़ देले मार के। दोस्त तोरा देखू ना। बिस्कुट खिला ले ए पुरिया के, जखनी अगले में तो काट लिए दांत जते से। खाइ छै हाँ। ओतबे सुखाइ जाइ छै तऽ की गे? हमरा के खाइले देले जा ना कबो। फटता है नहीं फुलाता है, ढकिया ढकिया मार बिकाता है। देले मैं दोस्तों के भगा अरे देले के ना मार फुलाए के के पुरिया। ढकिया ढकिया बिकाए के पुरिया ढकिया ढकिया मार बिकाए। दीदी। अरे बाप रे बाप, क्या मार जा क्या मार, क्या मार, क्या बाप रे बाप। आ, दीदी हम एकटा निमन काट के ओ दोस्त जे छै ना, एक दिन हमरा काट लेल छलियै, हम आज बुया के काट लेलियै, ओकरा पीक चल जेतै आब निमन ले। हाँ, हमरा अब मारते बुढ़िया रे, दाँत के काट लेबो हम, बिक चढ़ा देबै बुढ़िया के। नहीं खाबो बिस्कुट तिस्कुट, दो दो। हमर दोस्त के भगा देली। ले थाली ले, अपना ले, कोई मेरा हम जा तू नहीं रहबो दो। हाँ। पिसा लै लए मिल पर लऽ जाइ छियै। केहन सारा दुआ के रखने अपना भाई के जे हमरा के मैं के बाप रे बाप की भऽ गेल एहिमे दर्द करै छनि ठेहुना मे ना दर्द भी करैया हैं की कहू बुढ़िया फोटो बाप रे बाप ओ हमर पुतहिया जे छै ओकर भाय नहि छै मोस डंडा हाँ। एतै रहै छै सारा दुआ मोटका की से भेलै? की केलक भर दिन खाइ छै भर गाँव बौआइ छै हाँ। किछो नहि चूज कहि दै छियै आइ की केलक भर कर के दाँत काट लेलक एते मांस ओ दाँत गे दे माय गे माय आये दाँत काटि लेलकन या ओकरा कैला तऽ रहऽ देने छथि नहि केहन भगा दै छथिन अपना घरे जेतै हिनका घरे कथी नहि जाइ छै कोन एहन दिन छै कि चाठुनका नहि दै छियै नहि देखियौ तऽ। भगै छै आ बहिन ने कुछ कहलकै हन उ बझनिया की कहतै आँय किछु धिया नहि पुता तऽ कहै नहिए छै। होइ छै ठीके कहै एते दिन भऽ छथिन गेलै हमरा बेटा से पोता नहीं हुआ वाला तऽ दोसर बियाह करत बेटा के आ भाइयो के उल्टे रखने छै भागियो छै तब ने दोसर बियाह के बारे में सोचतियै हम औगिया तब बझनिया रहतै तऽ कोनो अपन बेटी देतै से कहियौ ने सौतीन पर कोनो अपन बेटी दियला तैयार नहि होइ छै एकरा माटि पीट कऽ भगा दिहे तऽ बुझलखिन देखो तऽ चलो तऽ हमरा घरे हिनका हम देखा देबनि बुझलखिन डॉक्टर सब न न आरो बाप टब रे लगलै बुढ़िया के देखियौ माँ सोदार देले है आँय चलत काकी हमरा घरे बुझलखिन तऽ मोटा अछि हमरा की कही गहूँम पिसबै लए जाइ छियै हमहूँ न, जाइ आटा छी। नहि छलै जाइ छी होम्योपैथी के दवाई करवा लेबै कहाँ गेलियै बाहर निकलू की भेल हमरा गांव घर में जिए देब कि नहीं जिए देब हम कथी कर आँय? जेनी जाइ छी तेनी सब हमरा ताना मारैत रहे है कि छोरा के 5 साल 7 साल बियाह के भऽ गेलै एखन तक एकोटा धिया पुता नहीं भेलै हन आँय तो अपना हाथ में है जे हो जैते केकरा हाथ में है तो भगवान के हाथ में है ना जे तऽ किया ना तोरा धिया पुता होई हो और लोग के तऽ बियाह करे देखै छियै 6 महीना साल भरि नहि होई है बच्चा भऽ जाइ है किया ना ले जाइ छै डॉक्टर यहाँ डॉक्टर किया ना तऽ ले नहि जाइ छै देखबै भगवान छियौ। लग? कहिया ले जे गेली हमरा डॉक्टर तऽ तो देखेलियौ कहाँ कुछो भेलो तीन टंक पपरे नाचे छी माय नाच के जाय हां दिमाग तोरा तो हमरा हमर खराब सोचलियै नहीं कर अहाँ? हमरा दिमाग कोई भी अहाँके हालत में खराब बच्चा करै चाहिए छी। अगर बच्चा तू नहीं देबी तो हम दोसर बियाह करबो हाँ, केना एहि दुआरे कि हमरा अहाँ दोसर बच्चा के बियाह शौक है करै हमरा छी से वंश आगे देखबै। बढ़ावे के है हम्म केना ने बियाह करबी तो तोरा हम बझिया के घर में रखबो गे हाँ। हाँ बझिया के घर में रखबो बात एक बेर कहै छियौ तो सुनल कैल कर बझिनिया कहीं के सारा लोग सब हमरा चले नहीं दे दूसै है हंसै है जिन जैसे तनी हमर मुंह नहीं देखेला चाही है अपने दिल से पूछो पराये दिल का हाल तोरा नहीं दूसरे तोरा नहीं लोग सब कहियो बझिनिया बझिनिया कह तो निक लगे हो हैं तऽ कहे तऽ की करिए आँय अपना हाथ में है कहे तऽ छी किया नहीं ले जाइ छै डॉक्टर यहाँ तो केकरा हाथ में है केकरा हाथ में है की भेलै दीदी कथी लए कानै छी गई बे आ गेल एकटा ढाला सार पारा हाँ चलो ढाला पारा तो अपन किस्मत पर काने छी तू चुप कथी भेलै जीजा कथी लए कानै छी इधर सार तू ही बताही त हाँ। अगर धिया पुता घर में नहीं होते त की कहते बहिन के बझनिया बझनिया कहते निक लगे है आते बड़का धिया पुता घर में छै तऽ नहि हेतै तू तो सार जकर जलमल छी तेकर तऽ हमर तऽ अखनी अहीं के ना घर में रहै छियै तो हमरा घर में छी त हमर धिया पुता थोड़ी बजबी हाँ पागल दिमाग के आदमी की कहै छियौ समझ में तोरा नहीं आबे हौ हम करे नहीं देब अहाँके दोसर शादी केना कऽ लै छी अहाँ देखै छी हम भी अच्छा ठीक हो तो हमहूँ देखा दै छियौ अगर तू बच्चा के नहीं जन्म देबही तो देखिए हम दोसर बियाह कऽ लै छी हाँ तकर बाद तोरा जे करे के तो कहिए तोर अपने में बीमारी और साला दीदी के कहै छी तू हमरा में की खराबी है पूरा डॉक्टर से चेकअप कर लिए कोनो गड़बड़ी हमरा में नहीं है तो हमरा हाँ। में खराबी है हाँ तोरे में खराबी हो हमरा में खराबी नहीं दीदी बुझाइ छौ ई सार में बीमारी है आ कहै छौ तोरा की बोले एकरा में बीमारी है सुनू ना तू बियाह कथी लए करबे तोर तऽ बियाह भए गेल छौ हमर बियाह नहि भेल छौ हमर बियाह करा दे आ जे धिया पुता हेतै सब तू रख लिए हाँ बौआ काली एकर मार धिया पुता हम रख क्या मारे छै एकर माय ऐसे में सार के दिमाग के है और चीज में सार के दिमाग ने काज करे काम काज मंदिर करे के घंटी बना दे छै जे छै टंग से बजा दे छै भरि थारी खाई है पड़ल रहै है। शादी बियाह करा दे बाल बच्चा होतै तऽ लऽ जब लेबै दोसर के बच्चा के लऽ के हम बाप बाप कथी कहले हमारे दोसर बच्चा के हम लऽ के बाप कहले हमरा अपन बच्चा चाहिए दोसर के बच्चा कते दिन हमरा काम देत जब तक बच्चा रहत तब तक पापा पापा कहत जब सियान भऽ जेतै सार भागत अपन माय बाप तक सार तोरो कह दै छियौ अगर धिया पुता नहीं भेलो तोरा बहिन के तो दुनू के सार झोटा पकड़ के घर से बाहर निकाल देबा दोसर बियाह कऽ के देखिए मौगी के घर में हम बैठा देबै ना हम हम कहि के जा रहल छियौ लास्ट बियाह करे नहीं देबो तोरा अच्छा जे एकदम मार के भगा पागल कर दीदी बुझाइ छै हमरा घर में रहै छै नहि तऽ आ एकर माय आय छै तऽ ऊ मारे छै ई आय छै तऽ ई मारे छै हमरा घरे पता दे हम मम्मी लगे चल जेब ये तऽ मंदिर के घंटा बना दे छै जे छै टंग टंग से बजा दे छै हमरा चुप बाबा चुप। हम घरे चल जेब हमरा घरे पता दे तऽ खायो नहि दे छै आ मारबो करे छै खाली आ हम जाजू घर में सुते ला जा हम सुते ला जा। कनि मलहम उलहम है तऽ दिअ ने लगाबै छी। अहाँके भाई दाँत काट लेलक हँ से लहरैया बुझाइया जेना। हल्दी लगा लिअ ने। लगा दे। हल्दी लगा लिए। आ कनै किया छी? कानिए ने अहाँ बेटा तब चारि गो आशीर्वाद दऽ के जाइ छै, बेटा आबे तब चारि गो आशीर्वाद दऽ दे। कह के गेल कि हम दोसर बियाह कऽ लेब। के हमर बेटा? ठीके तऽ कहलकै ये। किया नहीं करतै? हम तऽ सोचने ही छलियै ये कि ओकर दोसर बियाह करबै आ ओकरा मन पहिने ओकरे से ठीक छी। बियाह किया नहीं करबै? अहाँ बाँझ छी, अहाँ से ओकर कुल वंश चलबे नहीं करतै, हमरा पोता पोती हेबे नहीं करत। तऽ हम बेटा महतारी झकैत रहू अहाँके नेने, अहाँके नेने कथी अहाँ छी जे अहाँके ढोइत रहब? आ अहाँ अपना बाप महतारी घर चलि जाउ आ नहि तऽ एतै रहब तऽ नौरी चेरिया बन के रहू आ ओ अपन दोसर बियाह करतै। कियाकि घरमे तऽ चाहिए ने औलाद, ओकर कुल के चिराग चाहिए ने। हाँ कऽ लेतै बियाह। किया बिन बाल बच्चा के माय नहीं रह सके? नहीं होय तऽ की इज्जत नहीं होय छै ओकरा समाज में? नहीं बाजन के बिन बाल बच्चा के माय जे रहतै ओकर सब संपत्ति के भोगतै? ओकरा कुल के चिराग के रहतै? अपना हाथ में जे धऽ लिए काल लिए। तऽ अहाँके नसीब में धिया पुता नहीं है। हम बेटा के बियाह करबै, दोसर बियाह करबै तकरे से हमरा पोता पोती हेतै। केना कऽ लै छै देखै छी। केना नहि फिर भी करऽ बियाह देबही? कर लेने छियै ने। केना नहीं करऽ देबही तू? तऽ धिया पुता जन्मा के दही ना तू। किया नहीं दै छै गे बझिनिया? बझिनिया धिया पुता नहीं देबही तऽ ओकरा बियाह नहीं करऽ देबही तू? हाँ तोरा कहने भगा के हमरा थोड़ी लायल है जे हम चल जेबै दोसर बियाह करा देबै। बियाहे के लायल हो तऽ घर में रह ना तू नौकरानी बन के। जकरा लतै महारानी बन के, जे धिया पुता देतै, कुल वंश के चिराग देतै तकरा रानी बना के रखतै। तू नौकर रहियही, तू बनैयही, उ खतै सुतल रहतै, लेकिन हमरा पोता पोती तऽ चाही। कर देबी मंगला के दोसर बियाह। जाइ छी के न होइ छै तऽ गाँवे वाली से मलहम मांग लै छी। रे बौआ ई कन्ना घर से रही घरे में रहबे। की भेलै गे कटी ला? जीजाजी कह के गेल कि दोसर बियाह कऽ लेब। हमर सासु तोरे बात कहै छै रे बौआ। ये बुढ़िया ना, ये बुढ़िया घर के जड़ छो, सबसे बड़का घर ये कीड़ा फरे वाला छो घर में जड़। ये बुआ बुढ़िया बेसी बुझिए छै, बेसी बुझै छै तो हमरा अन्न खाइ छै, हमरे पर तो हुकूमत जनबै मारा छै। बुढ़िया बेसी बोलबै। सब आदमी दाँत काट लेले से बुझै छै तो। ई बुढ़िया नहि ने काटला। अभी तऽ दाँते काटल छो। अभी देख अब पकड़तै बुढ़िया के गे। ई बुढ़िया के एना नहि मरतै, एना नहि मरतै। रे बाप रे बाप, रे बाबुआ रे, रे बाप रे बाप, रे मार देलकौ रे बाबू। पाता केला तू हम खतम दबा देबो बुढ़िया के। या आओ रही के हैं? बाबू ना ठीक छै। बाबू गे बाबा बाबू ना ठीक छै। मार देलकौ। मार देलकौ। एकरा इंसान बाबू घर से बाहर निकल। दीदी के दीदी के एक तऽ तू हमरा बच्चा दीदी के चल चल आब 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 दीदी के साथ छोड़ियो। निकल घर से निकल। अरे छोड़ दही। बाबा बाबा रे एकटा दाँत काट लेलकौ, गोर कर तू चुप निकल सर घर से। दोनों के दोनों भाई बहन निकल जो हमरा घर में नजर नहीं है। बझनिया एक से एकरा धिया पुता के ने जन्म देलक, ऊपर से हम एकरा घर में रखने छी। चल दीदी, चल आ दोसर से दुनू मिल के हमरा माय के मार के मम्मी कोशिश पापा के बजा कर में ए, मम्मी पापा के कथी के बजा के लेबै? फिर में बियाह ना कऽ के एलियै, पैसा देलियै छै पैसा। तऽ पैसा देते केकरा? चल चल मम्मी के चल चल निकल हमरा घर से। ये निकल घर से। चल नहीं, माँ, निकल चला घर से। भैया के मम्मी के नहीं, से पापा के सब बजा भाई कर बहन के। चल पंचायती कर पंचायती बनाबो चल तू हमरा जगह चल। झेल लेबे लेकिन मोटका साँढ़ के भगोल घर से। चल निकल जो हमरा घर चल से। आगे जल्दी फिर गए दोबारा तू हमरा घर में नजर नहीं आ। निकल चल हमरा घर से। ना तू अभी तो रोज तार हमरा बहुत मार मार लो हम अपने ने हम जा चुके रहे जाओ रो। माफ कऽ दिअ। हम तोरा माफ कर दियो, प्यार हम नहीं पकड़। निकल जो। एक तो तू बझनिया छे, ऊपर से तू हमरा माय के मारे के कोशिश केला। निकल तू हमरा घर से निकल जो। फेर दोबारा तू नहीं आ बुझिए कि हमारा श्याम मर गेल। माय तू चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, बौआ हम रे। दोसर बियाह करबो। हाँ कल कल हमरा पोता पोती चाही। तोरो कहै छी जे तोरा कुल के चिराग चाही कि नहीं चाही? बौआ रे ठोठ तऽ कमे दुखाइ छै, भर कोर जे ई मांस नोच लेने है दाँत काट के से कनकनाइ छै। एगो हमरा मलहम आनि दे आ दर्द के गोटी। ठीक हो माय, तू चिंता नहीं कर, तू लड़की देख कोना अच्छा खासा सुंदर बढ़िया, ओकरा से बियाह फिक्स तू कर दी। ठीक छै। ई अगर टपलो घर में तकरा हम काटि देबै। ठीक। जाइ छी हम तोरा लए मुँह लेने आबै छियौ दवाई गोटी दर्द के। ठीक छै। कहिया ई जे आदमी दाँत कटने छी।